बिरहवंत देखे रघुराया। नारद जी श्राप देने रहथिन ने, अहूँ कहिना बने बन घूमऽ पड़त, कन्या के हरण भऽ जायत। आइ जे देखलखिन राम जी के दशा, नारद जी के दया लागि गेलै। नारद जी आबि कऽ प्रणाम केलखिन भगवान, भगवान हृदय से लगा कऽ निकट बैसा कऽ लक्ष्मण जी चरण प्रक्षालन केलखिन। अनेक प्रकार के बात भेलनि दुनू गोटे के। कहलखिन सरकार हमरा एकटा वरदान दिअ। राम जी कहलखिन मांगू की ले। कहलखिन यद्यपि प्रभु के नाम अनेका, श्रुति कह अधिक अधिक ते एका। यद्यपि वेद कहै छथिन अहाँके नाम अनंत है, एकटा नहीं बहुत है, लेकिन जतेक संसार में नाम अहाँके है ताहिमे ताहिमे राम नाम अतिशय प्रिय भऽ जाओ लोक। राम न सकल नामन ते अधिकार, हो नाथ अग खग गण अधिकार। भगवान तथास्तु कऽ देलखिन। नारद जी कहलखिन आब एकटा बात कहू हमरा, यदि हमरा मोन भेल बियाह करैके तऽ किया ने कर देलियै? आइ यदि हमर बियाह भऽ गेल रहितै तऽ हमरो घर बसल रहितै, अहूँ ठीकसँ रहितहुँ। नहि हमर घर बसलै, नहि अहाँ ठीकसँ छी, श्राप दऽ देलहुँ अहाँके। से किया? भगवानके हँसी लागि गेलनि। कहलखिन बच्चाके जखन जन्म दै छै ने माय, तऽ बच्चा अपना माइंडसँ सोचै छै, लेकिन गार्जियनके अनुभव रहै छै, गार्जियन अपना माइंडसँ सोचै छै। बच्चा कहै छै इएह लेबो आ नहि तऽ मरि जेबो। कनिए दिन पहिलुका बात कहै छी, 7 साल के एकटा बच्चा, 6 साल के बच्चा अपना माय के कहैत रहे मोबाइल नहीं देबही मरि जेबो। एहिमे बच्चा के दोष नहीं छै, बच्चा से छुटकारा पबै दुआरे मोबाइल रख देलक माय सब। बौआ ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार देख, मेरी गैया आती है हमको दूध पिलाती है। ये अब बच्चा अपन देख रहा है, चंदा मामा दूर के पड़ी पकाए दूर के। अब मैं सब अपन निश्चिंत है अपन अपना रमझुआ में। अब बच्चा टुकुर टुकुर, अब बाद में कहते नहीं पढ़बी तो मुकाल के खून कर देबो। बच्चा मानते हो? बच्चे से ट्रेंड के लिए जाके 6 महीना के अल्लो लो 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 तखने से दऽ देलियै मोबाइल। आब पैघ भक्त ओकरा इंटरेस्ट प्रेम भऽ गेलै, वएह से मंगबे करत। आ तखन दै छी मुक्का, तखन साउस के आँखि भऽ जाइ छै लाल, हमर पोता के खून कऽ देलक, पुतोह के हम ठोंट दाबि देबै, एते हरान से हमरा पोता भेल तकरा मारत नहि होइ छै। ताहि दुआरे भगवान कहै छथिन बच्चा के मोन होइ छै आगि छूली, चूल्हे में हाथ दऽ देबै, लालटेन छू, बिजली करंट मोंगरी देबै, लेकिन माँ सावधान करै छथिन, कियाकि माँ के बूझल छनि जे एहिसँ हमर बच्चा के कष्ट हेतै, दर्द हेतै। दीप शिखा समझुबती तना मन जढ़ो सी पतंग, भजहि राम तजि काम मद करहि सदा सत्संग। स्त्री के शरीर अग्नि के समान होइ छै और ये मन की छियै फतिंगा। फतिंगा देखलियै? छोटकी छोटकी कीड़ा जे होइ छै, चुट्टी के जे पैंक भऽ जायत। गरुड़ पुराण में देलखिन कुरंग मातंग पतंग भृंग मीना हता पंच भिरेव पंच, एक प्रमादी सकतम न हन्यते यह सेवते पंच भिरेव पंच। भगवान किछ किछ जीव के एकटा कमाया देलखिन। केटा कमाया? ध्यान देने छियै सब गोटे? एते छियै ने सब? कतौ गेलियै ने? ने एक बार प्रेम से कहियो सब गोटे राधे राधे। कुरंग हाथी के भगवान एगो माया दिलखिन, हिरण के एकटा माया दिलखिन, कुरंग मातंग पतंग फतिंगा एकटा माया, भृंग भवड़ा भौड़ा एकटा माया, मीन मीन मने माछ, माछ के एकटा माया, एकटा के की माया छै? हाथी के की माया दिलखिन? हाथी के हथनी के पकड़ के आलिंगन करे में बड़ मन लगे छै, ओकरा आलिंगन में प्रेम छै, अर्थात स्पर्श सुख ओकरा नीक लगे छै। हिरण के हिरण के गीत सुने में बड़ मन लगे छै, ओ जाके कतौ गीत सुनि ले आँखि तक बंद कऽ के सुनल, वएह काल में जाके शिकारी पकड़ लै छै ओकरा। आ ताहिमे हिरण के सबसे नीक की लगै छै? बांसुरी के धुन। भागवत में देलखिन हँ, हिरण के पकड़े वाला शिकारी बांसुरी बजा के हिरण के मोहित कऽ के पकड़ि लै छै। एकटा ओकरा छै गुण। की गुण छै ओकरा? माया की छै? शब्द। शब्द माया भेलै ने? सुनि के पतंग, पतंग मने भेलै फतिंगा, जकरा पैंक भऽ जाइ छै कीड़ा के। ओ देखबै कनिए दिनका बाद, अखन नहि, अब जा कनी दिन बीतते, गर्मी महीना एतै, लालटेन जरेबै, लालटेन में मारै छै ठोकर। बॉल रहत, बॉल में जाके कपार रगड़ि लेत। की भेटतै ओकरा? ओहिसँ कोनो स्वाद भेटतै नहि। लवन चूस छै, नहि कोको कोला, नहि ड्राई फ्रूट, नहि पिज्जा बर्गर। अनेरो आयत कतऽसँ, एके बेर लाइट मारत ढाई। नहि भऽ छै? लालटेन के शीशा में देखबै राति में ढाई मारलकै, खूब दीप के चारू कात नचलै, आ भोर में देखबै पड़ल है सबटा मुइल पड़ल, पैक टूटल छै, चित्कार, कतौ प्राण नहि छै। ओकरा माया की छै? रूप। ओकरा इजोत देखे में बड्ड मोन लगै छै। इजोत चीज देख के ओकरा स्नेह छै, आ जाके अपन खून होइए। भवड़ा, भवरा के की नीक लगै छै? भवरा मधुपान करै छै, पुष्प के पराग कण के चूसै छै। ओ कमल के फूल में बैस जायत आ चूस रहल है, तावे में साँझ भऽ गेलै, कमल के फूल बंद भऽ गेलै। ओकरा नहि पता चललै, कमल के फूल बंद, बीच में दम घुटि के मरि गेलै, या कतौ से हाथी एलै, कुचलि देलकै। ओकरा की प्रेम छै? माया की छै ओकरा? ओकरा माया छै रस माया। जी के चक्कर में मारल जाइए। और अंतिम देलखिन माछ। माछ के किया माया छै? माछ किया मारल जाइए? तो मांस लोभो यथा मत्स्यो लोह शंकुम न पश्यति। माछ के प्रेम छै जी से। माछ के मांस बड नीक लगै छै। जा कि बंसी वाला सब, माछ मारे वाला सब चाली के बोर्ड दऽ के देलकै पानि मे। आब कहू, ओकरा प्रचुर मात्रा में सब चीज छै पानि के भीतर में, लेकिन प्राण जरल छै, बाप जन्म कहियो देखने नहि छै। हो जा कि देखते तऽ खोटी करै लए पहुँच जात। जा कि पहुँचै छै, गल भर के फाड़ि के दोस्त इलाज कऽ दै छै, फाड़ि दै छै ने गल पर टांगल। एक रत्ती, एक चुटकी मांस के चक्कर में ओकर जीवन बर्बाद भऽ जाइ छै। हाथी के स्पर्श सुख, फतिंगा के रूप सुख, भवड़ा के स्वाद सुख, हिरण के शब्द सुख, और माछ के जी सुख, स्वाद सुख, रस रूप गंध शब्द स्पर्श, एहि सुख के चक्कर में मारल जाइए। एकरा सबके तऽ एकटा के माया देलखिन भगवान, मनुख के पांचो दऽ देलखिन। की केलखिन? एकरा जीहो से बड़ प्रेम छै, एकरा कानो से बड़ प्रेम छै, एकरा नाको से बड़ प्रेम छै, एकरा हाथो से बड़ प्रेम छै। हँ, स्पर्श सुख के लेल कोमल सुख सज्जा हेबाक चाही, नीक कपड़ा हेबाक चाही, नीक बिस्तर हेबाक चाही, नीक भोजन हेबाक चाही। भोजन में टेस्ट नहीं छै, कनी और टेस्ट बढ़ते, कनी गरम मसाला और पड़ते, कनी तेल और देती, बढ़िया नहीं भेलो। नहीं छै? दिन राति डिमांड करै छै ने। जहाँ की कतौ सुनलक कुचिष्टा अश्लील गीत, ओहि पर तुरंत ध्यान दऽ देते। आ भजन भरि दिन बाजि रहल अनूप जलोटा जी के, किया सुनत लोक? जहाँ की एकटा बजते, उमर साहब के गीत चेंज कऽ देते, रंग बिरंग के गीत। आ केहन गीत सब बजै छै मैया से सुना दै छै। शिवरात्रि पिछला साल हम सब रही भागवत कथा में। जतऽ भागवत कथा रहे, ओते बियाह होय वाला रहे। मेहदी, हल्दी, धनिया सब आइ काल्हि होइ छै। एक दिन मेहदी रसम, एक दिन धनिया रसम, एक दिन हल्दी रसम, नहि होइ छै? एक दिन बुकनी रसम। ई बाद में बुकनी रसम होइ छै। शुरू में मेहदी, हल्दी, आ बियाह भेला के बाद बुकनी रसम। आ ओहि मेहदी रसम में, हल्दी रसम में से गाने लोक सब नचैत रहै छै चश्मा लगा लगा के। सुनै छी, हमरा तऽ भेल नहि जे बुझबै हम, लेकिन सोशल मीडिया पर तऽ देखे लै छियै लोक सबके। ओ गीत बजैत रहे, आ जकर बियाह रहे ओ लड़की सेहो नचैत रहथिन। अहाँके गीत की बजैत रहे? मेरे सैया जी के साथ मेरा ब्रेकअप हो गया, ई गीत लगे। हम सब तैयार भऽ के जा रहल छी भागवत में। आ ओ खूब नाचि रहल है, मेरे सैया जी के साथ मेरा ब्रेकअप हो गया। हम कहलियै कहू बियाह भेलै नहि, झगड़ा पहिले, एकरा की हेतै से कहू? ब्रेकअप हो गया। ई गीत सब बजे। अखन सरस्वती पूजा रहे, घरे घरे सरस्वती महारानी के पूजा होइ छै। आ जाहि काल में सरस्वती महारानी के समदाउन सुनायल जाइ से की कहू, कान बहिर भऽ जाइत हेतनि। सरस्वती महारानी के भोजपुरिया गीत सुनि कऽ मोन माहुर भऽ कोन गीत रहे बयाने पर सुते रहिए। चोरू, सरस्वती महारानी के खूब भसान भऽ रहल छै आ भसान काल में गीत जे बजैत रहल छै। हमसब अखन रही भाग आ ओ गीत सब नहि सुनबै वाला छै। अहाँ से रहै छी, अहाँ तुरंते आब बियाह हेतै, देखैत रहियौ ने, धम गिजर तऽ भऽ जेतै आब 23 तारीख के, रंग बिरंग के गीत सुनै लए भेटत। ई 21 तारीख के हमसब कथा विश्राम कऽ रहल छी आ ओहिके बाद रंग बिरंग के गीत सुनि कऽ मोन के जे छै से हरियर कऽ लेब सब। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। राम सीता राम सीता राम जय सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम। सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम। सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम। सीता राम सीता राम जय हो। सीता राम जय सीता राम। सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम। सीता राम जय सीता राम सीता राम जय सीता राम। सीता राम सीता सीता राम जय सीता राम। सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम। सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम। सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम। सतो महात्मा गजमंदगामी शाखा मृगस्तत्र चरंश्चरन्तो दृष्ट्वा विषादं परमं जगाम चिंता परितो भयभार भग्न। भगवान ऋषमुख पर्वत के लेल विदा भेलखिन। सुग्रीव जी के जाके भेंट करथिन। एक शबरी मैया कहलखिन सुग्रीव अहाँके सबटा पता कहतथि। इम्हर सुग्रीव जी महाराज के जीवन में बड़ा विडंबना छनि, बड़ कष्ट छनि सुग्रीव जी के। सूर्य पुत्र सुग्रीव जी छथि और इंद्र पुत्र बाली छथिन, दोनों गोटे जीवन में सहोदर छथि। इंद्र पुत्र, इंद्र के अंश से बाली के जन्म भेलनि हँ और सूर्य के अंश से सुग्रीव के जन्म भेलनि हँ। अंजनी पुत्र हनुमान जी महाराज, बोले प्रेम से पवन हनुमान जी महाराज की जय हो। हनुमान जी सूर्य भगवान से सबटा विद्या सिखलथि, पढ़लथि। हनुमान जी महाराज कहलखिन दक्षिणा लऽ लिअ। तऽ सूर्य भगवान कहलखिन हमर जे अंश छथि सुग्रीव तिनकर जाके सेवा करियौ, हुनका बड़ा कष्ट छनि। एकटा मैं दानव नामक राक्षस जकर बेटा दुंदुभी एक दिन बाली के ललकारि देलखिन हमरा संगे युद्ध करू। भयंकर युद्ध भेलनि दुनू गोटे के चालू गुफा में। सुग्रीव के कहलखिन गेट पर रहू अहाँ, हम युद्ध कऽ के अबै छी एकरा मारि के। लेकिन रक्त के धारा बहऽ लगलै। 15 दिन, 15 दिन तक दुनू गोटे के युद्ध भेलै। शरीर के जे रक्त देखलखिन ओ रक्त जे रहे से बाली के रक्त रहे। सुग्रीव के भेलनि जे हमर भाय मारल गेलै, कहीं हमरो ने मारि दिया। ओहि गुफा में प्राण के संकट डर से गुफा पर पत्थर राखि के सुग्रीव भवन चलि गेलखिन जे सेना के लऽ के आबि एकरा मारब। लेकिन मंत्री सब जबरदस्ती राज तिलक कऽ देलकै। बाली जखन मारि केलखिन तऽ देखलखिन भाय के गद्दी पर बैसल, बड्ड मारलखिन, राज से भगा देलखिन। ओकर पत्नी जकर नाम रहे रोमा, रूमा, छीन लेलखिन। जे भावो बेटी के समान होइ छै, छोटका भाय के पत्नी बेटी के समान, भैंसुर के लेल की होइ छै? बेटी के समान। और तकरा संग केलखिन, पकड़ि लेलखिन, राखि लेलखिन। सुग्रीव 14 भुवन घुमले, सब ठाम जा जा के मारै छै बाली, लेकिन ओ दुंदबी नाम के राक्षस के मारे के कारण मतंग ऋषि श्राप देने रहथिन, हुनका आश्रमे में फेंक देलकै। ओकर जे शरीर रहे घुमा के ततेक जोर से फेंकलकै जे मांस खून जाके मतंग जी के आश्रम के दूषित कऽ देलकनि। श्राप देलखिन जे एहि पहाड़ पर अगर तू एमह तऽ सहस्त्र मस्तक फाटि जेतौ तोहर माथा, सहस्त्र टुकड़ा। तैं सुग्रीव जाके ओतऽ नुका के रहै छथि। लेकिन आइ जखन देखलखिन धनुष बाण तन्ने राम और लक्ष्मण जी कहबै तऽ भेलै कि जे लगैया हमर भाय ककरो पाइ दऽ कऽ हमरा पठेलक मारैके लेल, अपना नहि गेल हैत तऽ ई जाकऽ मारि देतै। बड़ा डर भऽ गेलनि। हनुमान जी महाराज से निवेदन केलखिन, हनुमान जी विप्र रूप धरि कपितः गयऊ, हाथ जोड़ कऽ भगवान से पूछै छथिन, को तुम श्यामल गौर शरीर, को तुम श्यामल गौर शरीरा, को तुम श्यामल गौर शरीरा, को तुम श्यामल गौर शरीरा, क्षत्रिय रूप फिरहु बन वीरा, क्षत्रिय रूप फिरहु बन वीरा, कठिन भूमि कोमल पदगामी, कठिन भूमि कोमल पदगामी, कवन हेतु बिचरहु बन स्वामी, कवन हेतु बिचरहु बन स्वामी, को तुम श्यामल गौर शरीरा, को तुम श्यामल गौर शरीरा। हे नाथ, अहाँके जे सौंदर्य सुंदरता देखै छी, ई सुंदरता, ई सूर्य के रौद, ई सूर्य के जे ताव छनि, ई अहाँ सहन नहि कऽ रहल छी। जेना सूर्य के रौद पर मे कमल पुष्प मुरझा जाइ छै, बड सुंदर फसल रहो, यदि ओला पड़ि गेलै, बर्फ खसि पड़लै तऽ फसल नष्ट भऽ जाइ छै। ठीक तहिना अहाँके जे सुंदरता है, स्वरूप है, से कुमला रहल है। अहाँके चरण अत्यंत कोमल है और ई जे रस्ता छै से कठोर छै। कवन हे तो बिच रहु बन स्वामी, कठिन भूमि कोमल पदगामी। आकि अहाँ नर नारायण छी या परब्रह्म छी या वन के देवता विचरण कऽ रहल छथि, अहाँ के छी, परिचय दिअ। भगवान कहलखिन ई जे छिया से छिया नहि, आ जे देख रहल छियनि से ओ छिया नहि, भीतर किछु और छनि, बाहर किछु और। ई जे व्यक्ति छथि ई चारू वेद के विद्वान छिया, व्याकरण के नीक विद्वान छथि, कियाकि एहने व्यक्ति एहन सुंदर भाषा के प्रयोग कऽ सकैया। भगवान पूरा परिचय देलखिन, हम दशरथ नंदन छी, नाम राम, हिनकर लक्ष्मण संग में जानकी जी, राक्षस राज रावण हमर जानकी जी के हरण कऽ लेलथि, हुनके खोज करैत सुग्रीव जी के संग मित्रता स्थापित करै लए जा रहल छी। आँखि से नोर बह लगलनि हनुमान जी महाराज के, भगवान के चरण पर खसि पड़लखिन। पुलकित तन मुख आब न बचना, पुलकित तन मुख आब न बचना, पुलकित मुख तन आब न बचना, पुलकित तन मुख आब न बचना, देखत रुचिर बेश के बरना, देखत रुचिर वेश के बरना, प्रभु पहिचानी परे गही चरना, प्रभु पहिचानी परे चरना, सो सुख उमा जाय नहीं बरना, सो सुख उमा जाय नहीं बरना, पुलकित तन मुख आब न। शरीर काम कंपायमान भऽ गेलनि, हनुमान जी के चरण पर खसि कऽ वास्तविक रूप मिलखिन। हे नाथ, अहाँ हमरा बिसरि गेलहुँ। भगवान कहलखिन हनुमान जी अहाँके के बिसरि सकैया, आग तुम लक्ष्मणों से बेसी प्रेम करी छी। हृदय से लगेलखिन है। हनुमान जी महाराज सुग्रीव के संग मैत्री स्थापित करा दिलखिन है। सुग्रीव के ओहि पहाड़ पर जानकी जी खसेने रहथिन, गहना सब आभूषण सब पहिन के देख दिलखिन। देख के राम जी के नेत्र से नोर बह लगलै। लक्ष्मण चिन्हियो तो ही ये देखियो तो जानकी जी के गहना छियै। लक्ष्मण कहलखिन हम कानक कर्ण फूल नहीं चिन्है छियै, माथा के केयूर नहीं चिन्है छियै, कंठहार के नहीं चिन्है छियै, नाक के नथिया के नहीं चिन्है छियै, कान के झुमका के नहीं चिन्है छियै, डार के डरकस के नहीं चिन्है छियै। राम जी कहलखिन तहन चिन्है की छियै? कहलखिन बस एकटा गहना के भैया चिन्है छियनि हम, ई हमर माँ के चरण के नूपुर छियनि, चरण के नूपुर। लक्ष्मण जी कहियो जानकी जी के मुंह दिस नहीं तकलखिन, कियाकि हमर भावी माँ छियै। कते आदर्श स्थापित रहे संसार में, की भऽ गेलै संसार के हमरा सबके। अखने होरी एतिन होली, भौजी आ दियोर के संबंध सब खत्म ए होरी में। होली हेतै ने, देखियो होली में सब समाप्त। भौज के अपना माँ से बेसी आदर लोग करी छलखिन भारत में। लक्ष्मण जी के ना हम जानामि केयूरे ना हम जानामि कुंडले नूपुरे त्वम तो भी जानामि नित्यम पादाभिवंदना। रोज हम अपना माँ के चरण के प्रणाम करे ले रोज जानकी जी के जे जाइ छलखिन है लक्ष्मण जी, तो पैर में का चीज तो देखा जेते लोग के, बस वएह टा चढ़ै छै। सुग्रीव के संग मित्रता भेलनि, भगवान हुनको हालचाल पुछलखिन, कहलखिन चिंता नहीं करू, जो गति मोरा सो गति तोरा, दुनू गोटे के हाल एके रंग है। हमर राक्षस लऽ के गेलै, अहाँके अपन भाय लऽ के चलि गेल। सुग्रीव के प्रेरणा देलखिन बाली पर आक्रमण करू। कहलखिन सरकार बाली सामान्य व्यक्ति नहीं छै। 7टा तारा गाछ देखेलखिन, एहि गाछ के जे एक बाण में मारि देते काटि देते वएह बाली पर विजय प्राप्त कऽ सके। भगवान एक बाण मारलखिन, तारा गाछ रसातल चलि गेलै। द्वंद्वी नाम के दैत्य के अस्थि रहे, भगवान औंठा लऽ के मारलखिन, 120 किलोमीटर जाके खसले, 12 जोजन दूर जाके, 10 जोजन, 120 किलोमीटर। बाली के सुग्रीव के विश्वास भेलनि, भयंकर दुनू गोटे में युद्ध भेलनि हँ। लेकिन भगवान जखन जाके देखलखिन तऽ दुनू तऽ जौआ रहे, एके रूम ट्विन सिस्टम रे भाई, एक रंग दुनू के मुंह का, ककरा मारबे भाई, कहीं सुग्रीवे के नहीं लागि जाए। तो भरि मोन मारि खा देलखिन सुग्रीव के। सुग्रीव मारि खा के एलखिन, कहलखिन सरकार एहिसँ बढ़िया तऽ पहिले रही हम, गत्र गत्र छोड़ा देलक, यहाँ सहायता करे लेलिया। यदि अहाँके यह विचार रहे तो एहिसँ बढ़िया पहिले रही हम सरकार। भगवान हाथ देलखिन सुग्रीव के देह पर में, सबटा दर्द सवार, सब दर्द खत्म। भगवान एकटा माला पहिरा देलखिन और माला पहिर के जखन विदा भेलै, कठोरा